नमस्कार। प्यारी मैथिल चैनल पर अहाँ सबके स्वागत अछि। आउ आइ अहाँ सबके हम मुरहीके लाइ बनेनाइ बतबै छी, केना बनै छै। बहुत आसान छै आओर खाइयोमे बड्ड नीक लगै छै, बच्चा सब खूब पसन्द करै छै। जाड़मे ई अहाँके बेसी लोकप्रिय होइ छै, कियाकि गुड़के काज होइ छै एहिमे। गुड़ आओर मुरही मिलाकऽ बनै छै तऽ गुड़ बहुत सेहतके लेल गरम होइ छै, तऽ फायदाकारी होइ छै आ करकर सेहो करै छै। ताहि दुआरे ई बड्ड लोक बच्चा सब पसन्द करै छै। आ बनाकऽ राखि लिअ, महीना दिन तक खाइत रहू। तऽ आउ आइ अहाँ सबके हम मुरहीके लड्डू बनेनाइ बतबै छियै, बनबै बनाकऽ देखबै छी। आउ देखियौ आओर लाइक करियौ एकरा। 100 ग्राम मुरही लेलहुँ हँ, 200 ग्राम गुड़ लेलहुँ हँ आ कनि पानि रखलहुँ हँ लगमे। आब एकटा कड़ाही हम आँचपर चढ़ा देलियै यऽ, एहिमे आब गुड़ खसा देबै हम। देखियौ अपने सब, आइ काल्हि तऽ सब बनबैए ई। लेकिन जाड़क महीनामे एकर मौसम रहै छै, लोक खाइए। आओर ई बच्चा सबके जे नहि अबै छै तऽ से सब देख लैए यूट्यूब चैनलपर। आइ काल्हि भऽ गेलैए सबके सुविधा। तऽ अपना सबके लाइ बनेनाइ हम सिखबै छी। बनाकऽ एकरा एयर टाइट डिब्बामे राखि लेब तऽ बना खाइत रहब। बच्चा सबके नीक लगै छै, मीठ चीज पसन्द करै छै बच्चा सब। आउ देखियौ, गुड़के घमाबऽ लए कनि अहाँ पानि दऽ दियौ। मध्यम आँचपर एकरा घुमबैत रहियौ, चलबैत रहियौ कनि काल तक। अगर गिल गुड़ अछि तहन नहियो पानि देबै तऽ काज चलत। एकरा खाली ढील करै लए, गुड़के गलबै लए जरूरी छै। गुड़ जहन गलि जेतै तऽ ओकरा पाक देखैके छै। अगर काँच पाक कम पाकमे देबै तऽ तहन लड्डू बनैमे दिक्कत हैत, बेसी भऽ जायत तऽ सक्कत भऽ जायत। तैँ एकरा पानिमे दऽ कऽ कनि जाँच कऽ लेबै। ओहि जाँचमे देखबै कि जे अगर पानिमे एक बूँद खसेबै ओ नहि घुलतै तऽ एकर सही भऽ गेलै। एकटा बर्तनमे पानि रखने छी, एहिमे एक बूँद खसा कऽ देख लेबै। एकरा हाथोसँ छू कऽ देख लेबै, अगर हार्ड लागत तऽ भऽ गेलै, सक्कत लागत तऽ ई भऽ गेलै। आब एहिमे हम मुरही खसेबै। 100 ग्राम मुरही रखने छी, एहिमे हम दऽ देलियै। एकरा धीरे धीरे चलेबै, बढ़िआँसँ मिल जेतै। आँच बन्द कऽ लेबै। एते गरम तऽ नहि बना पेबै, लेकिन कने ठण्डा भेलापर, बहुत ठण्डो नहि करबै, लेकिन कने ठण्डा भेलापर एकरा गोल गोल लड्डू बना लेबै हाथमे पानि लगा लगा कऽ। आब गैस ऑफ कऽ देबै। बन्द कऽ देलियै यऽ चूल्हा। आब एकरा हाथमे पानि लगा लगा कऽ गोल गोल जतेक टा मोन हुए, शेप जेहन मोन हुए तेहन बना सकै छी। एकरा पानि लगा कऽ एकटा बर्तनमे रखबै, ओहिमे उझलि लेबै, जल्दी सेरा जेतै। लोहिया तऽ गरम छै, बेसी काल सेरेतै। एगो बर्तन राखब, एहिमे गोल गोल बना कऽ रखने जायब। तऽ बनि गेल है सभटा बना लेलहुँ हेँ। आब अहूँ सभके घरपर ट्राइ करबै, अपनेसँ बना कऽ खेबै सभ आ नीक लागत तऽ अहाँ फेरसँ बनायब। आओर हम दोसर अगिला वीडियो भेजब अहाँ सबके, नीक नीक जे हमरा अबैए ताहि अनुसार हम भेजब, अहाँ सब बनायल करब। ठीक छै, धन्यवाद।